एहि बच्चासँ बात करऽसँ पहिले सबसँ पहिले हम मधुबनी पुलिस प्रशासन स्पेशल एसपी सर सुशील कुमारसँ रिक्वेस्ट करबनि जे सर एहि केसके अपना संज्ञानमे ली आओर एकटा मधुबनी जिलाके पंडौल प्रखंडके ब्रह्मोत्तरा गाँव एकटा लड़कीके दहेज कुप्रथा जे एकटा अइ ताहिके लेल एकटा लड़का एकटा लड़कीके बलि चढ़ा देलक। यानी एकटा ओ लड़कीके महिलाके बलि चढ़ा देलक जकर बेटा देख सकै छियै 11 सालके छै। हिनकासँ बात करब। की नाम है बौआ? अभिनव कुमार। देख सकै छियै बच्चाके मानसिक पर कतेक प्रभाव पड़तै। की भेलै मम्मी संग? पप्पा मारै छलखिन। अहाँके सामनेमे अहाँ देखै छलियै जे पप्पा मारै छलखिन हेँ? हम नहि गेल छलियै, एहि बेर बहुत पहिले मारने छलखिन तऽ हम देखने छलियै। तऽ हम कहलियै तऽ ओ कहै छथिन घर पर कहली तऽ तोरो मारबो। पापा अहूँके कहै छलै जे तोरो मारबो? तऽ हम ताहि लए हम बादमे एतऽ एलियै तब कहलियै तऽ ओ कहलखिन जे तू आब एतऽ। तऽ ओहिके बाद हम नहि गेलियै। तऽ ओहिके बाद हमर मम्मीके मारैत मारैत मुँहके अन्दरसँ ब्लड निकलऽ लगलै। ओतऽ गाँवमे के सब छथि? दादी है, पप्पा आओर चाचा चाची सब बम्बई दिल्ली रहै छथिन। घर पर सिर्फ पप्पा आ दादी रहै छथिन ने? आ दादा नहि छथि? दादा मरि गेल छथिन। तऽ दादियो मारै छलखिन हेँ मम्मीके? हँ। एकटा घरके गार्जियनो इएह टाइपके, अगर गार्जियन नीक रहै छै तऽ बेटोके थथमारि लै छै, पुतोहुओके थथमारि लै छै, लेकिन बेटो उएह शराबी, शराब तराब पीबै छलथि हेँ की? हँ। हमेशा नशामे रहै छलथि हेँ? हम आओर आबि कऽ मम्मीके घरमे मारनाइ शुरू कऽ दे। आ एहि बेर मम्मी जे गेल छलखिन तऽ अहाँ सङ्गे नहि गेल छलियै? नहि। तऽ अहाँ छलियै नानी गाँवमे पढ़ै। ओहिसँ पहिले पापा कहियो किछु कहै छलखिन हेँ, धमकी दै छलखिन हेँ, हँ तोरा मारि देबौ, या तोरा कोनो एहन तरहके मुँहसँ शब्द निकालै छलै या दादी किछो? हँ, अगर 5 आदमीसँ लिखा कऽ आनै लए जायत तऽ कुछो भऽ जेतौ तऽ हमसब जिम्मेवारी नहि लेबौ। पहिले ओ कहि दै छलखिन? हँ। पापा की नाम है? संजीव कुमार। अहाँ कहियो ई नहि कहै छलियै जे पापा अहाँ एना किया करै छी, हम बेटा छी, अहाँ जे एना करै छी, किछु एहन शब्द कहै छलियै ने पापाके मोटिवेट करै? अहाँके मारै छलथि हेँ? ई कहै छलियै। प्रशासनसँ की कहऽ चाहबै? की अहाँ न्याय की मांग करै छी? ओ दुनूके जेलमे डालि देबाक छै। 11 सालके बच्चा, एहि बच्चाके माँ तऽ रिटर्न नहि भऽ सकैए। ई बच्चाके भले नाना नानी मामा मामी सब जे छथिन या मौसी मौसा छथिन ओ पढ़ा कऽ एकटा मनुख बना सकै छथिन, लेकिन मनुख बनलाके बादो एहि बच्चाके माय नहि भेट सकैए। आओर जाहि तरहे लड़का आओर लड़कीके मारलकै, जाहि तरहे कहि रहल छथिन चाची जे मुँहमे, कहावत छै मैथिलीमे जे मुँहमे लाठी कोचि कऽ मारबो, यानी सरसी धिपा कऽ मारबो, ओ तरहे ओ धिपा कऽ ओ होल कऽ देने जे मुँहसँ थक्काके थक्का खून निकलै छलैए आ ओ हुनकर खतम भऽ। देख सकै छथि बाबा छथिन, ओ बाबा छलखिन हेँ, चाची सब छथिन आ सब मायूस छथि, माँ छथि, सब बस एकटा न्यायके टकटकी लगेने छै जे आखिर न्याय कमसँ कम भेट जाय। आओर ई न्याय अगर तुरत भेटतै तऽ हमरा लगैए समाजमे दोसर बेटीके बलि नहि चढ़तै। सरकार महिला सशक्तिकरण पर बेटी पढ़ाओ बेटी बचाओ मैनी प्रकारके नारा दै छथिन आ ओहि तरहे बेटीके बचबैके कोशिश करै छथिन जे महिला सशक्त बनतै, महिला अपन विचार अपन निर्णय खुद लेतै, लेकिन एतऽ तऽ निर्णय लेबऽके की ओकरा बेटीके एहि तरहे बना दै छै जे जान लास्टमे जान लऽ लै छै। आ सरकारी आओर गैर सरकारी सेहो संस्था कतेको महिलाके काजके लेल चलैए, लेकिन एकर धरातल पर कतेक काज भऽ रहल अइ से देख रहल छियै। अगर अहाँ सब गूगलके जरिए नेटके जरिए अगर लड़कीके मरैके जे एकटा कारण छै ओ निकालब तऽ सबसँ ज्यादा छै कुप्रथा दहेज जे छै से, जाहिके कारण ससुरालवला पक्षके ओ घरवला रहै, पति रहै या सास ससुर रहै, लड़कीके जरा कऽ मारि रहल छै, लड़कीके जहर खुआ कऽ मारि रहल छै। कुल मिला कऽ लड़कीके मरैके एकटा जे विवाहित महिलाके छै ओ दहेज कुप्रथा छै आ ससुराल पक्षवला छै। तऽ कतहु ने कतहु प्रशासनके द्वारा ओहि तरहे न्याय नहि भेटै छै जे बाँकी सब जे घूमि रहल छै कतहु ने कतहु ओकर हौसला बुलन्द होइ छै। अगर नीक जकाँ न्याय भेटै तऽ ओ देख कऽ दोसरके दिमागमे पनपबो करतै अगर, तऽ ओ कतहु ने कतहु डरसँ एहन टाइपके घटना नहि करतै आओर महिला सशक्तिकरण जे छै से सहीमे महिला सशक्त हेतै आओर बेटी पढ़ाओ बेटी बचाओ जे नारा लगायल जाइ छै ओ सरकारके ई सफल नारा हेतै। तऽ प्रशासनसँ पुनः कहबनि जे एहि केसके संज्ञानमे ली आओर जे लड़का आओर लड़काके माय जे बच्चा कहि रहल छथि, ई बच्चा झूठ नहि बाजि सकैए, एहि लए कि 11 सालके बच्चा छै, ओ माय सङ्गे रहै छलैए आओर बच्चाके जतबे प्यारा माय छै ओतबे प्यारा बाप छै, तऽ कखनो बच्चा बाप पर भी इल्जाम नहि लगा सकै छै। अगर ई बच्चा देखलकै तैँ बच्चा बाप पर इल्जाम लगा रहल छै, यानी बच्चा कहि रहल छै तऽ ई पूरे सत्य छै। तऽ ओ लड़काके जल्दीसँ जल्दी सजा भेटबाक चाही। एहि काण्डसँ जे छै से समाजके जतेक लोक छथिन सब दुखी छथिन कतहु ने कतहु, आ सबके समाजक बेटी छलखिन हेँ, एकटा समाज एकटा बेटीके खो देलखिन हेँ एकटा गलत तरीकासँ, गलत जे कुप्रथा अइ दहेजके लेल कतहु ने कतहु लोभमे। आ की एकर मतलब केना एफ I R केलियै? पंडौल थानामे एफ I R दर्ज करायल गेल छै। आब हमरा सबके पंडौल थाना तरफसँ ई जानकारी देल गेल है जे ई एफ I R भेज देल गेल छै ओतऽ लखनऊ थाना, लेकिन लखनऊ थाना तरफसँ अखन तक कोनो एक्शन नहि भेलैए। 3 दिन बीत गेलैए। 3 दिन खत्म। तऽ हमसब विचार कऽ रहल छी जे एक बेर एस पी साहबसँ जाकऽ मिलियनि आ अपन समस्या बतैयनि जे एहिमे किछु हमरा सबके समाधान कयल जाय ताकि भविष्यमे फेर एहि तरहके घटना नहि घटित होय। अहाँ सब एतेक एक्टिव छियै जे समाजमे जे छै से दोसर काण्ड नहि होय, कतहु ने कतहु समाज ई जे छै से दर्पण भेलै समाज। हँ, निश्चित निश्चित हमरो सब तरफसँ शुरूमे किछु शिथिलता भऽ गेलै, ताहिके चलते एहन भेलै, लेकिन आब भविष्यमे एहन नहि हेतै। की कहलियै? कहलहुँ आइ के बाद ई बढ़मोतरा बस्ती के बात कहै छी, ककरो जे ओहि हुनका बेटी सुधीर ठाकुर के बेटी के साथ भेलै ओ कोनो बेटी के साथ नहि होय। समाज के बेटी हमर बेटी बराबर। एहि आवाज के लऽ कऽ अगर जागरूक करै लए चाहतै लोक तऽ समाज मे जागरूक भऽ सकै छै। देख सकै छियै समाजके जतेक महिला छथिन बहुत नीक बात कहलखिन हेँ जे ककरो बेटी समाजक बेटी अगर कोनो बेटीके संग भेलै तऽ यानी समाजके बेटीके संग गलत भेलैए। बस इएह बात हम चाहै छी जे अगला बस्तीमे, बगलेमे सागरपुर छै, पंडौल छै, सकरी छै, एहि बस्तीमे नहि हेबाक चाही जेकि एहि गाँवमे भऽ गेलै। एहन घटिया से घटिया काम भऽ गेलै। आइ गरीबके बेटी छै, अमीरके बेटी छै, हमरो 6 गो बेटी छलै, 5टा बेटीके मन्दिरमे बियाह केलहुँ। कोइ समाजके लोक कहए तऽ जे हम गरीब छलहुँ हन, हमरा एक दूर जमीन नहि यऽ, लेकिन शान से अछि, इज्जत से अछि। पैसा के चलते, दहेज के चलते बेटी के मार देत। एहि तरीका से बेतरीका से मारनाइ होइ छै। जेहने 9 महीना हम रखलियै बेटा के, तेहने 9 महीना बेटियो के लोक रखै छै। एके मौसम में बेटी बेटा के जन्म दै छै। जन्म आ मरण तऽ ऊपर वाला के हाथ में छै, लेकिन जे घटना हुनका बेटी के साथ भेलै हन ओ आइ अगर हमरा बेटी के संगे होता तऽ ओ की व्याकुल भऽ कऽ कान रहल छै। ओकरा अगर सामने में मिल जेतै तऽ फूलन देवी जेना हम ओकरा गोली मारि दितियै, ई हमर क्षमता अछि। परसू खुन राति में दारू पी कऽ हमरा फोन केलक 10 बेर, आ कौन गाली दिया, जो गाली दिया उसको बुला कर लाओ। बीतत बीतत हमरा टेंशन भऽ गेल रहा। हम कहलिए तुम्हारे बाप का गुलाम है जो हम बुला कर लाएंगे, जो गाली दिया उसको बुला करके माँ का दूध पिया है, आकर के फैसला करो। वहां पर बात करने से क्या फायदा, मोबाइल पर बात करने से क्या फायदा, मोबाइल पर तो बहुत कुछ बोलता है लोग, लेकिन सामना सामनी जो बात करता है वो बाप का बेटा होता है, माँ का दूध पिया हुआ होता है। ऐसा इंसान को होना जरूरी है। आज उसके साथ हुआ है, कल हमारे साथ भी हो सकता है। ये आवाज नहीं उठाएंगे कल हमारे साथ भी होगा, तो कोई साथ नहीं देगा, कोई छत छाया नहीं दे सकता है। बहुत नीक बात कहलथि है, बहुत नीक बात कहलथि है जे जे जतबे दिन बेटा के कोख में राखल जाए ओतबे दिन बेटियों के कोख में राखल जाए, जतबे दर्द बेटा के जन्म देबऽ में होइए ओतबे दर्द बेटियों के जन्म देबऽ में होइए। और बहुत धूमधाम से बड़ शौक से बेटियों के विवाह होइए आ बहुत लऽ दऽ कऽ माय बाप अपन क्षमता से ज्यादा बेटी के लऽ दऽ कऽ सासुर विदा करै छथि। अगर वएह बेटी के ओ सासुर में सुख नहि प्रदान भेल आ उल्टे ओहि बेटी के लाश आबि गेल तऽ माय बाप ओ समाज ओ भाय बाप पित्ती सब पर की दशा पड़ै छै और ई समाज में कतौ ने कतौ एकर असर पड़ै छै और डर जे छै से समाज के पैदा भऽ जाइ छै। एहि लए कि दोसरो घर में बेटी छै और एहन एहन दरिंदगा वाला आर कतौ हेतै तऽ कतौ ने कतौ ओहन दरिंदगा जे छै ओहन जे मानसिक रूप के लड़का छै ओकरा खत्म करे के लेल एहने समाज के लोग जखन ठाढ़ हेतै तऽ ओहन प्रकार के कम तुच्छ मानसिकता के लड़का, तुच्छ मानसिकता के ओ परिवार, तुच्छ मानसिकता के ओहन टाइप के महिला जे बेटा के बढ़ावा दऽ रहल छै, नहि कि परिवार के समेट रहल छै, पुतोह के समेट कऽ राखै छै और दोसर घरक बेटी एलै तकरा साथ निर्दय व्यवहार कऽ कऽ मारि देलकै।